धान छोपैत छोपैत पूरा खेत काटि कऽ गिरा देलियै, पूरा छोपि देबै। आ मौगिया अखनी तक घरेमे छै। हम भोरे उठलियै, एक भिनसर उठला भऽ गेलै, आ मौगियाके अखनी तक जे छै ने भनसा बनेलकै कि नहि बनेलकै, कि एन्हर ओन्हर घुमिते हेतै, कोनो ठीक छै? हमरा तऽ भूखो लागि गेलै। भैया हो, गोर लगै छियै भैया। तमसायल छौ बड। अरे की करियो, देखै छी अखनी तक खेत खसा देलियै, एक भिन सरे एलियै, अखनी तक जे छै से जलखै लऽ कऽ नहि एलै। हमरो मन तमसा। ले ले, बैठ बैठ। कनि खैनी दे ने भैया। खैनी लेबै? खियाबो ने कनि खैनी। अब देखी ना, तोहर भौजी खाना लगन नहीं एलै अखन तक, पेट में तऽ चूहा कूदै छै एन्हर से उम्हर। ओ चूहा मरि नहि जाय भूखे, हम तऽ मरबे करब, पेट में तऽ चूहो मरतै। ले कह। जाइ छियै तऽ भैया हम। रे जो रे जो। जाइ छियै ले। कनि बढ़िया से कहि, कनि खाना बना के लऽ के उतरे जल्दी, कनि कहि दिहे। जाइ छियै ले। इहो छौड़ा रहै छै भरि दिना बौआइते एम्हर तऽ ओम्हर। बाप के एकटा बेटा छै, कोनो काम धंधा नहि छै, एन्हर तेन्हर लफुआगिरी केने फिरै छै। एक दिना मेला गेलै, देख मेला में एकटा छौड़ी के की कहाँ कहि देलकै, तत मार मारलकै, मुँह कान छलै फुला देने कर। कनियो सुधरत से हेबे नहि होइ छै। एकटा बाप के बेटे पर खराब होइ छै। बाप रे बाप, आइ एते बेर भऽ गेलै। मनसा जे होतै तमसायल दाइ हमर जे होतै होबे करतै। भौजी प्रणाम, प्रणाम। खुश रहू, खुश रहू। की समाचार छै? ठीक छै। देखियौ ने, भैया के जलखै लऽ के जाइ छी, बड़ लेट भऽ गेलै। घरमे बौआ सबके देखभाल करैत करैत, बर्तन बासन करैत करैत ई बेर भऽ गेलै। भनसा करैत करैत अखन तक नहि लेके गेलियै। देखियौ ने, भैया तमसायल हेतै। भैया के जलखै? हँ। हमर बाबू रहे ने धान काटे, हाँ। तऽ भैया के जलखै खिया देलियै। भैया सुतल यऽ मचान में, पारा के सर पड़ल यऽ। ये ठीक के? ठीके कहै छी, सुतल यऽ एकदम नींद में। ठीके कहै छी ने? ठीके कहै छी भौजी। बाप रे बाप, बड़ा हमरा टेंशन होइ छलै बौआ के खाना। भैया नाश्ता करके सुतल यऽ एकदम। सुतल छथिन ने? जल एकदम की। अहाँ खाना खेले छी? हम खाना नहीं खेलिए बाप, भैया के खिया देलिए। भैया के खिया देलिए। कते नीक छी यौ बौआ, कते विचार के नीक छी। आ एहन करू ने। कहू ने। भैया के जहाँ खिया देलिए तऽ भैया वाला खाना अहाँ खा लिअ। हाँ। ठीक है। आ तब तक हम भैया से भेंट के अबै छी। भैया लग केला जेबै? नहीं जाओ भैया लग। ए बैसू। भैया सुतल यऽ ए, तऽ मचान बैसू, पर। बैसू बैसू बैसू। ई ई केन पकड़ू तऽ बैसू ने। ये कते नीक छियै यहाँ, देखियौ तऽ अपन खाना खुआ देलियै की। आँय, एते नीक से मकई के रोटी, मकई गहूम के रोटी कहले छलखिन हँ कि अथी मिला के पकावऽ लेल। हाँ। मकई के रोटी यऽ? हाँ, आ नून मिरचाई के चटनी सेहो। लेकिन ये बौआ, हमरा मार खाय से हम बचा देलहुँ। नहीं मारत, नाश्ता खा के सुतल यऽ एकदम भैया। हाँ, तऽ मचान पर सुतल समय यऽ। पर खुआ देलियै तैं ने। आ एते जे लेट भऽ गेल छलैया जैतियै तऽ आइ तऽ हमरा खट्टे खाना छलैया। एहन करू ने, अहाँ ई खाउ, ठीक यऽ? खा लिअ आ ई बर्तन की करब, ओहि झोझारीमे राख देब। उएह हमर जगह यऽ, हम सब दिन ओतहि अहाँ नहि रखै खेबै? छियै। ने, हम ई अहाँ खा लिअ आ हम जे घर जायब तऽ हम खायब, ठीक यऽ? ई लिअ। भैया लग नहीं जाओ ने, केला जेबै? भैया लग नहीं जाओ। भेंट कऽ लै छियै। सुतल है भैया तऽ केला जेबै मिले ला झूठे के? अहाँ खाउ ने ये बौआ, ई लियौ, अहाँ खा के आ बर्तन ओतऽ राखि देब, ठीक ने? अहाँ नहि खेबै? ना, आ एहिमे पानिए पी लेब, ठीक? हम भैया से भेंट के अबै छी। अहाँ बाते नहि बुझै छियै हमर। नहि जाउ भैया लग। अबै छी भेंट के, तमसाए लगथिन, अहाँ नहि बुझै छियै। खाउ, अहाँ खाउ तऽ ठीक यऽ, ठीक। जाउ तऽ। हाँ, खाउ खाउ। बात नहि बुझलियै कते तऽ। नीक छथिन। एक दिन गाजा की पी लेलियै, हमर माय बाबू तऽ खाने बंद कऽ देलकै। लेकिन हमरो दिमागके जोड़ा नहि है, हमर दिमाग तऽ कंप्यूटरो से तेज चलै छै। कतहु ने कतहु खानाके जोगाड़ तऽ लगाइए लै छै। सब दिन जाइ छियै खाय लए बैठ के, की करबै? देखै छी अखनी तक मौगी खाना लगाने एलै, अखनी तक भूखे हम या मरि रहल छी, आ मौगी घरमे की कहाँ करैत हेतै, मोबाइल टिबाइल टिपैत हेतै। आ एतै तऽ फेर तऽ मार गया, आइ नहरा भेज देबै ओकरा। तब मार मारबै, बाप से बाप हेतै तकरा तऽ भेंट करा देबै। आइ एको बेर नहि समझेबै कि बहू छियै या बहूके जड़ छियै। आइ भगा देबै मारि पीट के पूरा। एतऽ रौदे मरै छियै। ये केहन छी? केहन छी? देखै छी, सोच छी। कहली कि भेंट कऽ लै छियै। खाना लाउ ने। खाना? खाना? हाँ। खाना नहीं खेलिए या? रे भाई जो अखनी तक हम भूखले मरै छी, अहाँके कोनो जो अथी नहि छै। एकटा बात कह, तू तू जे एना ढोर तर रंग आयल छी, बिन जलखै लऽ कने एली, जे तोरे ढोर चाट चाट के दुनिया गुजर करतै। हम कथी छियै, पागल छियै? एतऽ तोरा भोर तऽ एक भोर तऽ खाना तऽ कटने छियै, धान देखी पूरा काटि कऽ छोपि कऽ छियै कंप्लीट कऽ देने। उ तऽ देखै छियै, लेकिन अहाँ तऽ खाना खा के मचान पर सुतल छलियै या। ए, तोरे बाप खाना खिया के तऽ फेर सुतल छै? आँय, एको बेर बात बात मुँह रेंग के रख देबो। तोरा कनियो डर भर होइ छौ? कह, अरे खाना भूखे मरै छियै, कहै छियै आराम फरमाबै छियै हम। अहाँ तऽ खाना नहीं खेलियै या। तोरे तोरे बाप लगा गेल छलो खाना, बाप। ए सुने नहीं, कत बाप लगा गेल छलो खाना, बाप लगा गेल छलो खाना। पूरा हंसबा मुंह में हुरेट देबो अखन के हम। ये सुनू ना, उ उ कहलखिन हमरा कि फलाना बाबा कि भैया के नाम अपना बाबू वाला जलखै खुआ के अब के छलै, के छलै उ? हम मचान में सुता देलिए। उ बलगोबना बाबा नहीं आबै छथिन से। ए, बलगोबना के बेटा? हाँ। अरे उ सार तऽ हमरा लग आयल छलै। हाँ। खैनी मांगि के गेलै, खेलके गेलै सारू घर पर। तऽ अहाँ वाला खाना हम ओकरे खुआ देलिए अब यार। कह, खाना लगाबै छलै हमरा लग, ओकरा तू ओकरा तू कथी उ कमा के दै छौ? कतऽ मर्दबा खेत में बोआल फिरत, तू ओतऽ दोसर दोसर के खाना बटने फिरै छी। ना, उ कहलकै कि बाबू वाला जलखै हम भैया के खुआ के हम मचान पर भैया सुतल छथिन, तऽ हम कहलिए बौआ, भैया वाला खाना अहाँ खा लिअ। रे, उ सार तऽ अपने गाजा भांग पी के ओकरा घर में खाना नहीं खा दै छै। ओ अपने सार बुआल फिरैत रहै छै नहर तनहर। हमरा हम तऽ काम करै छी तऽ हम हमर केना ओकरा तू खाना खिया देली? चल चल चल, कतऽ छै उ सार के? हम फतुआ भै कने मार देबो तऽ फेर कथी लऽ तू? शीशो गाछ लग चल बैठल चल चल। छलैया। चल, देखै छै कोन शीशो गाछ ले छै सरवा। चल के चल, ये सार के चल। आ सार के हथुआ नहीं फेंक देबै पेट में दाइ सीधा मारि ये देबै। छै, ये छै। ये सार चल, रे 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 रे, देखी कते भूख लगल छलै सार के, पसरल छै, पसरि के छलै सुतल सार खा कऽ। कोनो सार के छै छै जे घर पर जेतै काम धंधा करतै? देखी खा कऽ कते पसरल छलै। आब कह, हम कथी खइयो? तऽ सार तऽ पूरा खा लेने हेतै, एकर ढेर में रखल देखी तुझे प्लेट प्लेट बान्हि देने छै, हम राखि देने छै। गलती भऽ गेल हमरा से। आब कह, तू ओकरा भरोसे रहि गेली, ओ खाना खिया देने हेतै। एतऽ भूखे मरि रहल छियै हम, तोरा चिंता फिक्र नहि छै। सार के, ए सार बेल गोभना के खिया के सुता देने छै। टेढ़ छलै भेल सार, कए दिन के भूखायल छलै, कए दिन घरमे खाए नहि दै छै ओकरा। हम तऽ कहलियै हमरा लेट भऽ गेलैए तऽ कहीं ठीक खिया देले हेतै। आइ दिन से ओहन गलती करबे तऽ हथुआ भोंकि कऽ तोरा मारि देबौ, छोड़बौ नहि जान। नहि करबै। चल घर पर चल, भूख लगल हेतै। ठीक छै, गमछा लऽ लिअ ने। आरो सार कहाँ के चोटा सार, चल चल। एको अथी बुझलकै उ?